तऽ आइ महाअष्टमी छै। महाअष्टमीमे अभी खोइछके कार्यक्रम सेहो चलि रहल छै ने? हँ, अष्टमी जी। आओर नवमी। 2 दिन छै एहिबेर खोइछके कार्यक्रम। की हाल चाल मिथिलावासी, अहाँ सब गोटेके बहुत बहुत प्रणाम और स्वागत करै छी अहाँके अपन पेज अपन चैनल सन ऑफ मिथिलामे। आइ छै महाअष्टमी और हम जा रहल छी जटियाही। जटियाहीमे सेहो दुर्गा पूजा भऽ रहल छै, तऽ जा रहल छी जटियाही आओर देखबै कि जटियाहीमे की की भऽ रहल छै, केना भऽ रहल छै, से अहाँ सबके देखायब। तऽ चलू अहाँ सबके देखाबै छी, मिलै छी आब जटियाहीमे। एहि जगह हिनकर पोस्टर लागल छनि कि श्री श्री 108 दुर्गा पूजा समिति परजुआर जटियाही अपनेक समस्त भक्तजनके हार्दिक अभिनंदन करैत अछि, निवेदक समस्त जटियाही वासी। मंदिरके अंदरमे छी आओर एतऽ माँ भगवतीके दर्शन भेल है आओर बहुत नीक लागल है। बहुत बढ़िआँसँ सजायल गेल छै ओ जगह आओर भीड़ सेहो बड्ड रहै छनि आ लाइटिंगके सेहो बढ़िआँ व्यवस्था कयल गेल छै। दीपके प्रज्वलन सेहो कयल जा रहल अइ, कियाकि संध्याके समय छै, ओहिके लऽ कऽ दीपके प्रज्वलन भऽ रहल छै, देख सकै छियै। प्रसादके सेहो बढ़िआँ व्यवस्था छनि। गरीब गाँव छै, कथी हेतै? नहि नहि, बहुत बड़का बात छै यौ पूजा करनाइ। पूजा होय विधान से एकोटा नहि छूटे। हँ। बाद बाकी आर लोक ले सामान किया नहि लगे। जी। गुप्त रूपेण पद्धति आयल छै हिनका यूनिवर्सिटीके पद्धति नहि छै। पूजा पद्धति जा तक छै ने। हँ। अच्छा। आब एक सिटीसँ केना एलै? जी। तऽ कोनो लाइकसँ ओहिमे रहैत रहैत ओ गुप्त रूपसँ देलखिन जे 1 घंटामे हमरा अहाँ पद्धति फोटो कॉपी करा कऽ दिअ। दऽ दिअ। अच्छा। तऽ ओतऽसँ लायल गेल। जी जी, आ उएह पद्धति पर पूजा तऽ होइ छै। ओहि पद्धति। ई बहुत उत्तम बात छै, बहुत बड़का बात छै। तऽ आइ महाअष्टमी छै। महाअष्टमीमे अभी खोइछके कार्यक्रम सेहो चलि रहल छै ने? हँ, अष्टमी जी। आओर नवमी। 2 दिन छै एहिबेर खोइछके कार्यक्रम। बलिके प्रावधान सेहो छनि? हँ। जी, आइ नहि भेलै ने, काल्हि हेतै? नहि, आइयो भेलैए भोरोमे, जी। दुपहरियामे, काल्हिओ। देख सकै छियै ने तऽ खोइछ सेहो भरेलैए आओर पूजा पाठ सेहो बहुत विधि विधानसँ होइ छनि आओर बहुत नीक लागि रहल अइ। देखै छियै सब गोटे एतऽ मिल जुलि कऽ बढ़िआँसँ पूजा करै छथिन। देख सकै छियै एहि जगह पर बलि प्रदान कयल जाइ छै आओर जेकि अष्टमीके आइ सेहो भेलैए आओर काल्हि सेहो हेतै, नवमीके काल्हि सेहो हेतै। देखियौ अभी हम मंदिर के गेट पर छी और मंदिर के कते नीक से सजायल गेल छै, कते नीक से पूरा डेकोरेशन कयल गेल छै, से देख लियौ। पूरा चमक रहल छै, बहुत नीक लागि रहल छै। और ई रास्ता जे छै एतऽ ई परजुआर के तरफ गेल छै और देख सकै छियै कते भीड़ छनि लोग सबके। मतलब सब कोइ पूरा आस्था के साथ में एतऽ खूब जुड़ल छथिन। पूरा जटियाही वासी पूरा आस्था के साथ एहि कार्यक्रम के, एहि दुर्गा पूजा के सम्पन्न करै छथिन। आब हम मेला में आबि गेल छी। देखियौ तऽ ऑर्केस्ट्रा के प्रोग्राम सेहो भऽ रहल छै। बहुत ज्यादा भीड़ छै एतऽ, देखै छियै बहुत ज्यादा भीड़ छै। देखै छियै राजकीय उत्क्रमित विद्यालय परजुआर जटियाही एहि जगह स्पेस छै। इएह जगह पर ऑर्केस्ट्रा के कार्यक्रम भऽ रहल छै। देख सकै छियै कते भीड़ छै। ऑर्केस्ट्रा के प्रोग्राम रहे और ओहिमे भीड़ नहि होइ, एहन भऽ सकै छै? ओहिमे तऽ भीड़ तऽ रहबे करतै, लेकिन युवा सबके सबसे पहिला पसंद ऑर्केस्ट्रे रहै छै ने। हो देखियौ संगीत बहार चित्रहार चलि रहल छै एतऽ। रानी, हाँ, रानी जी के माध्यम से चलते संगीत बहार तरह तरह के डांस रोमांच से आनंद लेते हैं और झुकते हैं। रवि साउंड मास्टर। ब्लॉग के समाप्त कर रहल छी और अहाँ सबके केहन लागल कमेंट में जरूर बतायब। और हाँ, एकटा और चीज, अहाँ सब शेयर नहि करै छियै, तऽ एहि वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करियौ।